जय मिथिला। हम राघव मिश्रा और अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात न्यूज चैनल। बता दी, हरेक साल तना मिथिला महोत्सव और बिहार महोत्सव मधुबनीमे नामी भऽ गेल यऽ और तिनकर ई सब तरीके पीछा हाथ रहै छनि और मधुबनीवासीके एते उत्साहके साथ भीड़ रहै छै। हरेक साल मिथिला महोत्सव होइ या बिहार महोत्सव या विभिन्न महोत्सव होइ। हमरा साथमे मधुबनी जिलाके SDM sir सेहो छथि, अश्विनी कुमार जी। हिनका जे जानकारी लेबनि 20 आओर 21 तारीखके मिथिला महोत्सवमे की सब भऽ रहल छै आओर के सब कलाकार आबि रहल छथिन आओर विशेष बात सरके करबनि। सर, सबसँ पहिने मिथिलाके बात पर स्वागत करै छी। अहाँके बहुत बहुत धन्यवाद। सर, ई जानकारी लेबऽ चाहबै कि हरेक साल तेना मिथिला महोत्सव होइ छै, भीड़ रहै छै, आदमी सब, दर्शक सब आबै छथिन, तऽ एहि साल केना की प्लानिंग चलि रहल छै मिथिला महोत्सवके लऽ कऽ? हर वर्षके भाँति इहो वर्ष जिला पदाधिकारीके कुशल नेतृत्वमे हमसब जिलावासीके लेल से मिथिला महोत्सव मनायल जा रहल छै। ई महोत्सवमे चूँकि इस बार चुनावी वर्ष छै, तऽ मुख्य थीमके रूपमे मिथिला संस्कृतिके प्रचार प्रसार तऽ छेबे करै, लेकिन मतदाता जागरूकता भी हमर आरके विशेष थीम छै। एहि प्रोग्राममे जे रूपरेखा छै कि सुबह ही से ही जिला पदाधिकारी महोदयके द्वारा कार्यक्रमके शुभारम्भ कए कऽ सारा जे स्टॉल लगतै विभिन्न डिपार्टमेंट्सके, ओ स्टॉलके निरीक्षण होतै आ ओकर बाद शाममे 5 बजेसँ कार्यक्रमके विधिवत उद्घाटन होतै। ई कार्यक्रममे जे शामके सांस्कृतिक कार्यक्रम छै, ओहिमे मिथिलाके जे प्रख्यात कलाकार छै, ओकर साथ साथ राष्ट्रीय स्तरके भी कलाकार लेल गेल छै। मुख्य रूपसँ अभिषेक मिश्रा, सौम्या मिश्रा आओर विकास झा इत्यादि मिथिलाके प्रख्यात कलाकार छै आओर राष्ट्रीय स्तरके कलाकारमे हमसब बुला रहल छियै खयाली जे कॉमेडियन छै हुनका आओर स्वाति शर्मा, जे मिथिलेके बेटी छै, आब राष्ट्रीय स्तरके कलाकार भऽ गेलै हुनी हुनको आरके। तऽ कुल मिलाके शामके सांस्कृतिक संध्याके कार्यक्रम भी बढ़िआँ रहतै। मिथिला संस्कृतिके उत्थान, मिथिला संस्कृतिके प्रचार प्रसारके साथ साथ एक बॉलीवुड म्यूजिकके भी प्रोग्राम रहतै। तऽ अहाँके माध्यमसँ हम पूरा मिथिलावासीसँ रिक्वेस्ट करै छियै कि अहाँ सब एहि कार्यक्रममे आउ आओर अधिकसँ अधिक संख्यामे भाग लए कऽ ई कार्यक्रमके सफल बनाउ। सर, तेना हरेक साल 2 दिन ई दिवस मनायल जाइ छै, 20 21, आओर एहि साल 20 21 इहो साल छै 2 दिनके, तऽ 20 के कलाकार एथिन आओर 21 के एथिन? 20 आओर 21के कलाकार हमे सब डिसाइड जे कयने छियै, ओहिमे 20 तारीख लेल से जे मुख्य कलाकार छै, ओहिमे विनोद गुआर जी छथिन, अभिषेक मिश्रा छथिन आओर सौम्या मिश्रा मैडम छै। 20 तारीखके ये मिथिलाके स्टार कलाकार भेलै आओर राष्ट्रीय स्तरके कलाकारमे एक खयाली कॉमेडियन साहेब छथिन 20 तारीखके आओर स्वाति शर्मा जे सिंगर छै, मिथिलेके बेटी छै, से छथिन। से उएह तरीकासँ 21के भी कार्यक्रमके रूपरेखा तय करल गेल छै। 21के रूपरेखामे मिथिला कलाकारमे पूनम मिश्रा मैडम छथिन, विकास झा छथिन आओर कंचन पांडे पांडे छथिन। सारे मिथिलाके स्टार कलाकार छै आ तकर बाद जे राष्ट्रीय स्तरके कलाकार छै, एहिमे अतुल पंडित, मेघना नायडू आओर रविन्द्र जोनी जे कॉमेडियन छै, हुनकर प्रोग्राम छै। सर, दिनमे कए बजे दीप प्रज्वलित कऽ कऽ 20 तारीखसँ आयोजन चालू कयल जाय? 10:30 बजे जिला पदाधिकारी महोदयके द्वारा दीप प्रज्वलन कए कऽ एक स्कूली बच्चाके जे दैनिक कार्यक्रम होइतै, ओकर शुभारम्भ होइतै। ओकर साथ साथ हुनका द्वारा स्टॉलके भी निरीक्षण कयल जेतै, विभिन्न सरकारी विभागके कार्यकाजके समीक्षा कयल जेतै। जी, बहुत बहुत धन्यवाद सर। बता दी, हमरा साथ SDM sir छलाह मधुबनीके आओर देखबे केलियै तेना कि बतेला 20 21 मिथिला महोत्सवके बारेमे। तेना एडली ठाकुर आयल छलाह आओर विभिन्न कलाकार मिथिलोके आयल छलाह से भीड़ अहाँ सब पूरा जिले भरिमे नहि, एकटा राज्य स्तर पर अपना पहचान बनेलखिन मधुबनी जिला कार्यक्रममे। ओनाहिते हम आशा करै छी आओर विश्वास यऽ कि अगिला साल जकाँ इहो साल पूर्णतः मधुबनी जिलाके अपन नाम रहतै मिथिला महोत्सवमे। आओर वीडियो बनाके शेयर करब, पेजके फॉलो करब। धन्यवाद।